हम कविता करैत छी। कवि कल्पना एहि लघु फिल्ममे हम कवि जीके कैरेक्टर केने छी। ई सिनेमा जे छै से मैथिलीमे एहि तरहक पहिल प्रयोग छै। हमरा जनैत मैथिलीमे बहुत तरहक काज भऽ रहल छै, एहिमे ई किछु अलग हटि कऽ करऽके प्रयास छै। मैथिली सिनेमासँ साहित्य कतहु ने कतहु दूर छै आओर हमर टीमके इएह प्रयास छै जे ई दूरीके कम कयल जाय। मैथिली साहित्यके एकटा अलग दृष्टिकोणसँ देखबाक प्रयास भऽ रहल छै सिनेमाके माध्यमसँ। हमर जे निर्देशक छथि विकास भाइ, ओ लगभग साल भरिसँ एहि विषयपर मन्थन करै छलखिन हेँ। धीरे धीरे पहिले तऽ छलै विचार जे जेना आम फिल्म बनै छै तहिना संवाद लिखल गेलै, तहिना हमसब प्रयासो केलियै करऽके, लेकिन फेर होइत होइत की भेलै जे हुनका लगलनि जे नहि, एकरा किछु अलग स्वाद देल जाय, किएक तऽ सब्जेक्ट जे छलैए से बहुत एहन छलैए जे सीधे सीधे अप्रोच करै छै, सीधे सीधे दर्शकके मतलब जे छै से उत्सुकताके बढ़बै छै। फेर जे छै से अचानक से हुनका एकटा विचार एलनि जे पद्य रूपमे पूरा संवादके लिखल जाय, तऽ लिखल गेलै। आओर एज एन एक्टर जे छै से हमरा हमरा सेहो उत्सुकता भेल जे केना कयल जाय एकरा। मेहनत बहुत छलै। एक दिन शूट सेहो राखल गेलै अचानकसँ, तऽ नहि कऽ सकलियै, एतेक मेहनत छलै, एतेक मतलब बहुत कठिन छलैए। तऽ विचार भेलै जे नहि, एकरा आओर कनि एक्सटेंड कऽ कऽ आओर कनि जे छै से बढ़िआँसँ तैयार कऽ कऽ तहन कयल जाय। फेर हमसभ अभ्यास केलियै, अभ्यास केलियै तऽ लागल जे नहि, आब कऽ सकै छी। चूँकि बजट मैथिली सिनेमामे बुझिते छियै, तऽ बजटके मामलामे ई बिल्कुल शून्य छै, तऽ सबके एफर्ट छै किछु बढ़िआँ करऽके, आओर ई किछु बढ़िआँ करऽके जे एकटा जुनून छै, एकटा जे लालसा छै, सएह ई कतऽ तक हमसब सफल हेबै या भेलियै, ई अहाँ दर्शक लोकनि पर निर्भर करै छै। अहाँ बेसीसँ बेसी एकरा जे छै से देखियौ, एकरा प्रमोट करियौ। मैथिली सिनेमाके एखन दर्शकके जरूरत छै आओर आशा अछि जे अहाँ सबके ई नीक लागत, बहुत नीक लागत। धन्यवाद।